नहीं तो मेरा दिल पर चोट पहुंचता है, चोट। 5 कोस के दूरी तक जब किसी का पैखाना कब्जियत होता है तो डाकू चूतिया के जब नाम लेता है तो उसका पैखाना एकाएक क्लियर हो जाता है। 100 चुतिया मारा होगा तो एक चुतिया पैदा लिया। तो डाकू भैया हम अहाँके की कही? हैं? अरे कुत्ता कह दो या कमीना कहो, हमको तकलीफ नहीं होगा। अरे भैया कहोगी तो बात लीक नहीं होगा। सरदार, छोड़ेंगे नहीं इसको, खजाना को लूट लेंगे, खजाना को। इस परस के अंदर 20,000 का मोबाइल होगा, 20,000 का। सरदार, चेक कीजिए दोनों का कथी लेब पर्स। अहाँ सब? किछो नहि एहिमे। पार्ले जी 3 टका के लेने छलहुँ, दूगो कुत्ता भूकै छलै, दूटा ओकरा दऽ देलियै, दूगो बचल है, खा लेबै तऽ लऽ क्या जाउ। इस बैग के अंदर पार्ले जी है? जी। अरे कैसी बात कर रही है, ये पार्ले जी के लिए हम इसको किडनैप किया था। सरदार, ए? आप कहिए तो हम इसको लूट लेते हैं। ये तो पहले से लूट चुकी है, देखो यहाँ से इसको कहा तुम लूटेगा रे? सरदार, तो इसको बाप को फोन लगाइए जल्दी से, 5 लाख रुपया लेकर आएगी। सही बात कहता है, सही बात कहता है। उसको बुलाएगा, 5 लाख रुपया लेके आएगा, उसके बाद वहां पर फीटा कटवाएगा, सब होगा इसका उद्घाटन समारोह। उस्ताद, तो मुंह क्या देख रहे हैं? जल्दी से फोन लगाइए और बुलाइए इसके बाप को। एकदम बुलाएंगे, थोड़ा सा भी हम देरी नहीं कर सकते हैं। हेलो। हेलो। के बाजै छी? 5 कोस के दूरी तक जिसका पैखाना कब्जियत होता है, ये डाकू चूतिया का नाम सुनकर उसका पैखाना एकाएक क्लियर हो जाता है। गुरुजी, हम 8वां फेल ढोरबा बाज रहल छी, ढोरबा। हम 5वां फेल मंगला। अरे ढोरबा वएह ने जेकरा हम मारै छलियै तो पेंठे में मुता जाइ छलै। मुता जाइ छलै, लेकिन अब ढोरबा के किस्मत टांग उठा देने छै, टांग उठा देने छै। टांग उठा देने छै। अरे वाह वाह बेटा वाह, एते विद्यार्थी के पढ़ेलो ताहिमे हमर एकटा बेटा ढोरबा नाम ऊँचा करलक। अरे वाह, आइ तऽ ढोरबा हमर मोन गदगद भऽ गेल। वाह बेटा, नाम ऊँचा केलक, वाह वाह। अरे वाह, आइ हम बड़ खुश छी बेटा तोरासँ। हाँ मास्टर साहब, अहाँ कहने छलहुँ जे कहियो तू बड़का काम स्टार्ट करिहे या बड़का आदमी बनिहे तऽ हमरा खोज करिहे उद्घाटन करबाक लेल। हाँ हाँ, ई तऽ हम कहने छलहुँ। ताहि दुआरे हम एकटा नीक काम के शुरुआत कऽ देलहुँ हन, जे काम के शुरुआत 10 कोस के दूरी में क्यों नहीं केने छै। आ ऊ काज के फीता काटे के लेल अहाँ के हम बजेलहुँ हन उद्घाटन करबाक लेल। हाँ, तऽ बुझलहुँ? तू बड़का काज करे लए जा रहल छी। अच्छा अच्छा अच्छा, तऽ बोल बेटा, कतऽ आबे के आ छै? गेलहुँ अहाँ लाइन पर, पोखर के ऊपर। पोखर के ऊपर, इमली के नीचा, इमली के नीचा, सोन के भीतर मोन में आओ। सोन के भीतर मोन में। दूर दूर तक जब आदमी के झाड़ा कब्जियत होइ छै तऽ ई डाकू चुतिया के नाम लैते ओकरा झाड़ा क्लियर भऽ जाइ छै। 5 लाख रुपया लऽ के आओ, 5 लाख रुपया। 5 लाख टका लऽ कऽ आयो, उ भी उद्घाटन में? हेलो, की बात छियै रौ? हे मुसलमान, तोहर दुनू बेटी गोरकी और करगिया दोनों हमर कब्जा में छौ। अगर 1 सेकंड के तू कमी केले तो हमरो पता नहीं छौ कि की करबो। एते दुनिया में हमरे बेटी के उठावे ला भेटलो। हम तऽ कहने रहियो कि कोनो नीक काम करिह तऽ हमरा उद्घाटन करबैह। आ साला ई तऽ हमरे बेटी के उठा के आ हमरे से उद्घाटन करवावे छल। रे सरवा चुतिया, तू अपने गुरु के आइ कर दल खरा खटिया। हेलो रे मंगला। उस्ताद चुतिया, बुझा रहल छै कि हमर नाव सुनि कऽ एकरो झड़ा कब्जियत भऽ गेलै। मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहे छी तो हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद। डाकू भैया, डाकू भैया, अब हमरा सबके छोड़ दिया ना। ये क्या बोल दिया तुम? देख भैया, बाकी भैया कहबू हमारा के ठीक ना होई। बाकी भैया कहबू हमारा के ठीक ना होई। जब तक तुम मुझे भैया कहती हो मेरे दिल पर चोट लगता है, चोट। 20 बार कह दिया कि कुत्ता कह दो या कमीना कह दो, तकलीफ नहीं होगा, लेकिन भैया कहती हो तो ये बात ठीक नहीं होगा, ये बात ठीक नहीं होगा। ये इश्क है क्या? मेरा किस्मत टांग उठाया था, अब टांग मेरा गिरा दिया। किसी को दिल नहीं देना, किसी को दिल नहीं देना। सुआटा टीबा कोण फुट्टा तोहर डाकू चुतिया के खटिया आ तू एतटा के दिल लाके चलल रही बड़का डाकू बने। एकर गोली से ज्यादा पापड़ हमर बोली में छले। एकटा भैया कहलहुँ तऽ बेहोश भऽ गेल छले। एते बेर कहलहुँ कि हमरा भैया नहीं कहू। वाह भौती वाह। कुत्ता कह दिया या कमीना कह दिया हमरा तकलीफ नहीं हेतै, लेकिन हमरा भैया कहब तऽ ठीक नहीं हेतै। लेकिन अहाँ सब जाउ नहीं हमरा छोड़ के, कियाकि हमर किस्मत टांग उठावे वाला छै। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहल खून, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।